नमस्कार। नमस्कार हमर प्रिय देशवासी लोकनि। कोरोना वैश्विक महामारी कर विरुद्ध भारतक लड़ाई बड़ मजबूती कर संग आगू बढ़ि रहल अछि। अपने लोकनि सभ देशवासी कर तपस्या, अपने लोकनि कर त्याग कर कारणे भारत अखन धरि कोरोना सँ होबय वाला नोकसान के बहुत हद धरि टारबा मे सफल रहल अछि। अपने लोकनि कष्ट सहियो कऽ अपना देश के बचौलहुँ अछि। हमरा लोकनि के एहि भारतवर्ष के बचौलहुँ अछि। हम जनै छी अपने लोकनि के कतेक दिक्कत आयल अछि। ककरो खयबा के फिरिशानी, किनको अयबा जयबा के फिरिशानी, क्यों घर परिवार सँ दूर छथि, मुदा अपने देश लेल एकटा अनुशासित सिपाही जकाँ अपन कर्तव्य निमाहि रहल छी। हम अपने सबकेँ आदरपूर्वक नमन करै छी। हमरा लोकनि के संविधान में जाहि we the people of India, we the people of India कर शक्ति कर बात कहल गेल अछि, यैह तऽ अछि ओ बाबा साहेब डॉक्टर भीमराव आम्बेडकर जी के जन्म जयंती पर हम भारत के लोक सब के दिस सँ अपन सामूहिक शक्ति के ई प्रदर्शन, ई संकल्प बाबा साहेब के सुच्चा श्रद्धांजलि अछि। बाबा साहेब के जीवन हमरा लोकनि के प्रत्येक चुनौती के अपन संकल्प शक्ति आ परिश्रम के बलबुत्ता पर पार करबाक निरंतर प्रेरणा दैत अछि। हम सब देशवासी के दिस सँ बाबा साहेब के नमन करै छी। संगी लोकनि, ई देश के फराक फराक भाग में फराक फराक पाबनि के सेहो समय अछि आ ओहुना भारत तँ उत्सव सब सँ भरल रहैत अछि, उत्सव सब सँ हरियर रहैत अछि, उत्सव सब के बीच खिलखिलाइत रहैत अछि। बैसाखी, पोहेला बैसाख, पुथांडू, बोहाग बिहू, विशु के संग अनेक राज्य में नव बरखक आरंभ भेल अछि। लॉकडाउन के एहि बंधन सभक बीच हम देश के लोक सब जाहि तरहें नियम के पालन कऽ रहल छथि, जतेक संयम सँ अपना घर में रहि कऽ पाबनि बड़ सादा सादी मना रहल छथि, ई सबटा बात बड़ प्रेरक अछि, बड़ प्रशंसनीय अछि। हम नव बरख पर अपने केर, अपनेक परिवारजन केर उत्तम स्वास्थ्य केर मंगल कामना करै छी। संगी लोकनि, आइ संपूर्ण विश्व में कोरोना वैश्विक महामारी के जे स्थिति अछि, हम सब ओकरा सँ नीक जकाँ परिचित छी। अन्य देश के तुलना में भारत कोना अपना ओहिठाम संक्रमण के रोकबाक प्रयास कयलक, अपने एकर सहभागियो रहलहुँ अछि आ साक्षी सेहो। जखन हमरा लोकनि ओहिठाम कोरोना के एकोटा केस नहि छल, ओहिसँ पहिने ही भारत कोरोना प्रभावित देश सबसँ आबयवला यात्री लोकनि केर एयरपोर्ट पर स्क्रीनिंग आरंभ कऽ देने छल। कोरोना केर रोगी 100 धरि पहुँचला ओहिसँ पहिने ही भारत विदेशसँ आयल प्रत्येक यात्री लेल 14 दिन केर आइसोलेशन अनिवार्य कऽ देने छल। अनेक स्थान पर मॉल होय, थिएटर होय, क्लब होय, जिम होय, बंद कयल जा चुकल छल। संगी लोकनि, जखन हमरा लोकनि ओहिठाम कोरोना केर मात्र 550 केस छल, तखने भारत 21 दिनुका संपूर्ण लॉकडाउन केर एकटा बड़ पैघ डेग उठा लेने छल। भारत समस्या बढ़बाक प्रतीक्षा नहि कयलक, अपितु जहिना समस्या देखायल ओकरा तेजीसँ निर्णय लऽ कऽ ओही समय रोकबाक भरिसक प्रयास कयलक। संगी लोकनि, ओना ई एकटा एहन संकट अछि जाहिमे कोनो देश केर संग तुलना करब उचित नहि अछि, मुदा तैयो किछु सत्यकेँ हम नकारि नहि सकैत छी। इहो एकटा सत्य अछि जे जँ संसार केर पैघ पैघ सामर्थ्यवान देश सभमे कोरोना सँ जुड़ल आंकड़ा देखी तऽ ओकरा तुलना मे आइ भारत बड़ सम्हरल स्थिति मे अछि। मास डेढ़ मास पहिने कतेको देश कोरोना संक्रमण केर मामिला मे एक प्रकार सँ भारत केर बरोबरि मे ठाढ़ छल। आइ ओहि देश सब मे भारत केर तुलना मे कोरोना केर केसेज 25 सँ 30 गुना बेसी बढ़ि गेल अछि। ओहि देश सब मे हजारो लोक सब केर दुखद निधन भऽ चुकल अछि। भारत हॉलिस्टिक अप्रोच नहि अपनौने रहैत, इंटीग्रेटेड अप्रोच नहि अपनौने रहैत, समय पर तेज निर्णय नहि लेने रहैत तऽ आइ भारतक स्थिति की होइत एकर कल्पना करिते रोआ ठाढ़ भऽ जाइत अछि। मुदा बीतल दिनुका अनुभव सबसँ ई स्पष्ट अछि जे हमरा लोकनि जे बाट चुनलहुँ अछि अजुका स्थितिमे वएह हमरा लोकनि लेल सही अछि। सोशल डिस्टेंसिंग आ लॉकडाउन केर बड़ पैघ लाभ देशकेँ भेटल अछि। जँ मात्र आर्थिक दृष्टिसँ देखी तऽ ई महग अवश्य लगैत अछि, बड़ पैघ मूल्य चुकाबऽ पड़ल अछि, मुदा भारतवासी लोकनि केर जिनगीक आगू एकर कोनो तुलना नहि भऽ सकैछ। सीमित संसाधन सब केर मध्य भारत जाहि मार्ग पर चलल अछि ओहि मार्गक चर्चा आइ दुनिया भरि मे होयब बड़ स्वाभाविक अछि। देशक राज्य सरकार सब सेहो, स्थानीय स्वराज्य सरकारक इकाई सब सेहो एहिमे बहुत जवाबदेही केर संग काज कयलक अछि। 24 घंटा प्रत्येक गोटे अपन जिम्मा सम्हारबा लेल प्रयास कयलनि अछि आ स्थितिकेँ सम्हारबो कयलनि अछि। मुदा संगी लोकनि, एहि सब प्रयास केर बीच कोरोना जाहि तरहें पसरि रहल अछि ओ विश्व भरिमे हेल्थ एक्सपर्ट्सकेँ आ सरकार सबकेँ आरो बेसी सतर्क कऽ देलक अछि। भारत मे सेहो कोरोना केर विरुद्ध लड़ाई आब आगू कोना बढ़ी, हम विजयी कोना होई, हमरा लोकनि ओहिठाम नोकसान कम सँ कम कोना होय, लोक सभक दिक्कति कम कोना करी, एहि बात सबकेँ लऽ कऽ राज्य सभक संग निरंतर चर्चा कयलहुँ अछि। आ एहि सब चर्चा सबमे सँ एकटा बात उभरि कऽ अबैत अछि। प्रत्येक गोटे केर यैह सुझाव अबैत अछि। नागरिक लोकनि दिस सँ सेहो यैह सुझाव अबैत अछि जे लॉकडाउन केँ बढ़ाओल जाय। कतेक राज्य तँ पहिनहि सँ लॉकडाउन केँ बढ़ेबाक निर्णय कऽ चुकल अछि। संगी लोकनि, सभटा सुझाव केँ ध्यान मे रखैत ई तय कयल गेल अछि जे भारत मे लॉकडाउन केँ आब 3 मई धरि आर बढ़ाबऽ पड़त। अर्थात 3 मई धरि हमरा लोकनि सभकेँ, प्रत्येक देशवासी केँ लॉकडाउने मे रहऽ पड़त। एहि क्रम मे हमरा लोकनि केँ अनुशासन केर ओही तरहें पालन करबाक अछि जेना हम करैत आबि रहल छी। हमर सभ देशवासी लोकनि सँ ई प्रार्थना अछि जे आब कोरोना केँ हमरा लोकनि केँ कोनो मूल्य पर नव क्षेत्र सब मे पसरऽ नहि देबाक अछि। स्थानीय स्तर पर आब एकोटा रोगी बढ़ैत अछि तऽ ई हमरा लोकनि लेल चिंता केर विषय होयबाक चाही। कतहु कोरोना सँ एकहुटा रोगी केर दुखद मृत्यु होइत अछि तऽ हमरा लोकनि केर चिंता आरो बढ़बाक चाही आ तें हमरा लोकनि कें हॉट स्पॉट्स कें चिन्हित कऽ कऽ पहिनहुँ सँ बेसी, बहुत बेसी सतर्कता राखय पड़त। जाहि स्थान सब केर हॉट स्पॉट मे बदलबा केर आशंका अछि, ओहि पर सेहो हमरा लोकनि कें कड़ा नजरि राखय पड़त, कठोर डेग उठेबाक होयत। नव हॉट स्पॉट्स केर बनब हमरा लोकनि केर परिश्रम आ हमरा लोकनि केर तपस्या कें आरो चुनौती देत, नव संकट उत्पन्न करत। तें अगिला एक सप्ताह मे कोरोना केर विरुद्ध लड़ाई मे कठोरता आरो बेसी बढ़ाओल जायत। 20 अप्रैल धरि प्रत्येक टोल, प्रत्येक थाना, प्रत्येक जिला, प्रत्येक राज्य कें बड़ महीनी सँ परखल जायत। ओतऽ लॉकडाउन केर कतेक पालन भऽ रहल अछि, ओ क्षेत्र कोरोना सँ स्वयं कें कतेक बचौलक अछि, एकर मूल्यांकन लगातार कयल जायत। जे क्षेत्र एहि अग्नि परीक्षा मे सफल होयत, जे अपना ओतऽ हॉट स्पॉट नहि बढ़ऽ देत आ जकर हॉट स्पॉट्स मे बदलबा केर आशंका सेहो कम होयत, ओहिठाम 20 अप्रैल सँ किछु आवश्यक गतिविधि केर अनुमति छूट-छाट देल जा सकैत अछि। मुदा मोन राखू, ई अनुमति सशर्त होयत। बाहर निकलबा केर नियम बड़ कठोर होयत। लॉकडाउन केर नियम जँ टूटैत अछि आ कोरोना केर पैर हमरा लोकनि केर इलाका मे पड़ैत अछि तऽ सभटा अनुमति तुरंत घुरा लेल जायत। आ तें ने स्वयं कोनो लापरवाही करबाक अछि आ ने ककरो आन कें लापरवाही करबा देबाक अछि। हमर देशवासी लोकनि, काल्हि एहि दऽ सरकार दिस सँ एकटा विस्तृत गाइडलाइन निर्गत कयल जायत। संगी लोकनि, 20 अप्रैल सँ चिन्हित क्षेत्र मे एहि सीमित छूट केर प्रावधान हमरा लोकनि केर गरीब भाई बहिन लोकनि केर आजीविका कें ध्यान मे राखि कऽ कयल गेल अछि। जे रोज कमाई छथि, प्रत्येक दिन केर कमाई सँ अपन जरूरति पूरा करै छथि, वएह हमर एक वृहत परिवार अछि। हमर सर्वोच्च प्राथमिकता सबमे एकटा हिनका लोकनि केर जीवन मे आयल कठिनता कें कम करब अछि। प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना केर माध्यम सँ सरकार हुनका लोकनि केर सहयोग करबाक सभटा संभव प्रयास कयलक अछि। आब नव गाइडलाइंस बनयबा केर समय सेहो हुनका लोकनि केर हित केर पूरा ध्यान राखल गेल अछि। एहि समय रब्बी जजाति केर कटाई केर काज सेहो चलि रहल अछि। केंद्र सरकार आ राज्य सरकार सब मिलि कऽ प्रयास कऽ रहल अछि जे किसान लोकनि कें कम सँ कम असुविधा होनि। संगी लोकनि, देश मे दवाई सँ लऽ कऽ अन्न धरि पर्याप्त भंडार अछि। सप्लाई चेन केर बाधा सब अनवरत दूर कयल जा रहल अछि। हेल्थ इंफ्रास्ट्रक्चर केर मोर्चा पर सेहो हमरा लोकनि तेजी सँ आगू बढ़ि रहल छी। जतऽ मात्र एकटा लैब छल, ओतहि आब 220 सँ बेसी लैब्स टेस्टिंग केर काज कऽ रहल अछि। विश्व केर अनुभव ई कहैत अछि जे कोरोना केर 10,000 रोगी होयबा पर 1500-1600 बेड्स केर आवश्यकता होइत अछि। भारत मे आइ हमरा लोकनि 1 लाख सँ बेसी बेड्स केर व्यवस्था कऽ चुकल छी। एतबे नहि, 600 सँ बेसी एहन अस्पताल अछि जे मात्र कोविड केर इलाज लेल काज कऽ रहल अछि। एहि सुविधा सभकेँ आरो तेजीसँ बढ़ाओल जा रहल अछि। संगी लोकनि, आइ भारत लग भने सीमित संसाधन होय, मुदा हमर भारत केर युवा वैज्ञानिक लोकनिसँ विशेष आग्रह अछि जे विश्व कल्याण लेल, मानव कल्याण केर लेल हमर नवयुवक मित्र लोकनि अहाँ आगू आउ। कोरोना केर वैक्सीन बनेबा केर हमरा देश केर युवा लोकनि, हमरा देश केर वैज्ञानिक लोकनि बीड़ा उठाबथि। संगी लोकनि, हमरा लोकनि धैर्य बना कऽ राखब, नियम केर पालन करब तऽ कोरोना सन महामारी केँ सेहो परास्त कइये कऽ रहब। एहि विश्वास केर संग अपन बात समाप्त करबा सँ पहिने हम अहाँक संग मांगि रहल छी। 7 बात सभमे अपने लोकनि केर संग। पहिल बात, अपना घर केर बूढ़ पुरान केर विशेष ध्यान राखी, विशेष कऽ एहन व्यक्ति जिनका पुरान रोग होनि, हुनकर हमरा लोकनिकेँ एक्स्ट्रा केयर करबाक अछि। हुनका कोरोनासँ बहुत बचा कऽ रखबाक अछि। दोसर बात, लॉकडाउन आ सोशल डिस्टेंसिंग केर लक्ष्मण रेखा केर पूर्ण रूपसँ पालन करी। घरमे बनल फेस कवर वा मास्क केर, आ ओहो घरमे बनल, ओकर अनिवार्य रूपसँ उपयोग करी। तेसर बात, अपन इम्यूनिटी बढ़ेबा लेल आयुष मंत्रालय द्वारा जे निर्देश देल गेल अछि ओकर जँ हम पालन करी, सुसुम पानि अछि, काढ़ा अछि, एकर निरंतर सेवन करी। चारिम बात, कोरोना संक्रमण केर पसार रोकबा मे सहयोग करबा लेल Aarogya Setu mobile app, Aarogya Setu mobile app अवश्य डाउनलोड करी। दोसर केँ सेहो एहि ऐप केँ डाउनलोड करबा लेल प्रेरित करी। पाँचम बात, जतेक भऽ सकय ओतेक गरीब परिवार केर देखरेख करी, हुनका लोकनि केर भोजन केर आवश्यकता केँ पूरा करी। छठम बात, अहाँ अपन व्यवसाय, अपना उद्योग मे अपना संग काज कयनिहार लोकक प्रति संवेदना राखी, ककरो नौकरीसँ नहि बाहर करी। सातम बात, देश केर कोरोना योद्धा लोकनि, हमरा लोकनि केर डॉक्टर, नर्सेस, सफाईकर्मी, पुलिसकर्मी, एहन सब लोक केर हमरा लोकनि सम्मान करी, आदरपूर्वक हुनका लोकनि केर गौरव करी। संगी लोकनि, एहि 7 बात मे अहाँ लोकनि केर संग ई सप्तपदी विजय प्राप्त करबा केर मार्ग अछि। विजयी होयबाक हमरा लोकनि लेल निष्ठापूर्वक करऽवला ई काज अछि। पूर्ण निष्ठा केर संग 3 मई धरि लॉकडाउन केर नियम सब केर पालन करी, जतऽ छी ओतहि रही, सुरक्षित रही। वयम राष्ट्रे जागरयाम। हमरा लोकनि सब गोटे राष्ट्र के जीवंत आ जागृत बनौने राखब, एहि कामना केर संग हम अपन बात समाप्त करै छी। अहाँ केर परिवारक उत्तम स्वास्थ्य केर मंगल कामना करै छी। बहुत बहुत धन्यवाद।